आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। जनकपुर धार्मिक तथा पौराणिक नगरी छै। विशेष कऽ कऽ जनकपुर के बात करी तऽ जानकी मंदिर के एकटा हिंदू धर्मावलंबी सबके लेल आस्था के केंद्र मानल जाइ छै। जानकी मंदिर परिसर में पछिला समय बात करी तऽ ओहि जे 3टा निर्माण के काज भऽ रहल छै, जेकरा सौंदर्यीकरणसँ जोड़ल जा रहल छै कि जानकी मंदिर के सौंदर्यीकरण करबाक लेल ई काज सब भऽ रहल छै कहि कऽ। 3टा काम, जाहिमे से एकटा संत आवास एकटा भवन बनाबैके बात छलै, दोसर जे जानकी मंदिर के भीतर के जे एरिया छै ओहिमे ओकरा सौंदर्यीकरण करबाक मार्बल बिछेबाक काज छै, तेसर काज छै जे जानकी मंदिर के जे ऊपरमे छत छै ओ चुऐ छै तऽ ओहिसँ फेरसँ ढलान करऽके काज छै। ई 3टा काजमे सँ एकटा काज संत आवास गृह जे बनि रहल छलै तकरा पुरातत्व विभाग रोकि देलकै, कियाकि बिना अनुमति ओहिसँ निर्माण काज भऽ रहल छै। ई ठहर करैत तत्कालके लेल पुरातत्व विभाग रोकि देने छै। वास्तवमे जानकी मंदिरमे अखन भऽ रहल काज सब जे विश्व संपदा सूचीमे जानकी मंदिर सूचीकृत होबऽके के लेल आगाँ बढ़ल छै, एहन अवस्थामे भऽ रहल काज सब के कोन रूपमे लऽ रहल छै तऽ एतऽके विशेष कऽ कऽ जनकपुर धाम के पूर्व मेयरसँ आइ एहि विषयमे बातचीत कऽ रहल छी कि हुनका दृष्टिकोणमे अखन जे भऽ रहल छै काज से केहन छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी, अपनेके स्वागत छै। धन्यवाद। ई जे अखन 3टा काज अखन भऽ रहल छै जानकी मंदिर भीतरमे, ताहिमे से एकटा काज पुरातत्व विभाग रोकि देने छै, संत आवास गृह निर्माणके काज, जे सामाजिक विकास मंत्रालय के नेतृत्वमे कही या प्रयासमे कही ई काज भऽ रहल छलै। 2टा काज अखन जारी छै, एकटा मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अन्तर्गतके मार्बल बिछेबाक काज, तहिना कऽ छत जे ढलान करऽके काज भऽ रहल छै, अखन फोड़ि रहल छै, फेर ढलान होतै, से पुरातत्व विभाग अपने खुद कऽ रहल छै। ई तीनू काज जाहिमे से एकटा तऽ रुकि गेलै, की कहबै अपने? जानकी मंदिर के विषय में जे बात अपने कहली कि 3टा निर्माण के काज जे भऽ रहल छै, जानकी मंदिर के सौंदर्यीकरण और अपने के जे छै एकटा संत निवास, सो कॉल्ड संत निवास, जानकी मंदिर के जे पछाड़ी के जे हिस्सा छै, पछा कंपाउंडे में पड़ै छै, आ ओहिठाम जे जानकी मंदिर के जे जगमोहन छै, जे मंदिर छै, ओहिके ठीक पीछे में निर्माण के काज भऽ रहल छै, ओहि विषय में अपने कहलियै। आ एकटा जे मुख्यमंत्री जी के जे स्वच्छता अभियान अंतर्गत में जे छै अखन निर्माण के काम जे टाइल्स के काज भऽ रहल छै। तेसर बात अपने जे कहली कि जानकी मंदिर के जे छत छै, ऊपर के जे भाग छै, जे ढलान ओकरा पुराना फोड़ि के जे छै नया ढलाई कर रहल छै। तीनू बात जे छै से जानकी मंदिर के एकटा श्रद्धा के केंद्र छै। जनकपुर धाम के संपूर्ण जनता और नेपाल के संपूर्ण हिंदू धर्मावलंबी, संसारे के धर्मावलंबी हिंदू धर्मावलंबी के लेल एकटा जे छै श्रद्धा के केंद्र छै। और बहुत जे जानकी माता के जे छै पुण्य स्थल, जन्म स्थल, श्रद्धा के केंद्र। अब ई सब जे काज एम्हर आबि के जे भेलैया तऽ किछु बात तऽ बहुत सुन्दर छै, ओहिमे निर्माण सौंदर्यीकरण, जानकी मंदिर के सौंदर्यीकरण होय, एहिमे सब जनकपुर के जनता एहिमे जे छै संतुष्ट छै, एक तरह से जे छै खुशी के बात छै। लेकिन की छै कि किछु बात जे छै से आर्कियोलॉजिकल पॉइंट ऑफ व्यू से, पुरातात्विक दृष्टिकोण से सेहो जानकी मंदिर, जानकी मंदिर मात्र जनकपुर के एकटा जे छै जानकी मंदिर भऽ के एकरा सरकार के तरफ से सेहो जे छै हमेशा दृष्टिकोण रहै छै, ध्यान रहै छै। तऽ सौंदर्यीकरण के अंतर्गत में जे बात हमरा बुझे में आयल जे मार्बल लागि रहल छै, ओहि मार्बल में जखन कोशिश कलकै कि जे डोनेशन आयल छै, जे मुख्यमंत्री जी के तरफ से जे अखन जे रकम के बात अबै छै, ओ 6,75,40,000 रुपया जे छै समाचार के माध्यम से जे छै अवगत भेलियै। तऽ ओहिठाम काला रंग के ग्रेनाइट, ग्रेनाइट में काफी शाइनिंग होइ छै, व्हाइट मार्बल ई जोड़ि के जे छै सुंदर ढंग से बनाबे के प्रयास कलकै। तऽ रंगोली के जे छै चित्र बना के बनाबे के प्रयास कलकै, लेकिन ओकरा पुरातत्व विभाग रोकि देलकै। पुरातत्व विभाग कहलकै नहि, एते जे छै एहिमे चमक के जरूरत नहि छै, रंगोली बनाबे के जरूरत नहि छै, जे जानकी मंदिर के अपन जे पहिले के जे स्वरूप छै ओहने किसिमके लेवलमे जे छै एकरा बनाबी आ ओही किसिमसँ जे छै बना रहल छै, ओही निर्देशनके पालन कऽ के ठेकेदार ओकरा बना रहल छै। तऽ ई जे मार्बल चारो तरफसँ लगतै, जानकी मन्दिर सुन्दर देखैमे लगतै। अब सवाल की छै कि ई जे निर्माणके काज भऽ रहल छै ओ गुण स्तरीय भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै। एहिपर जेनाकि छानबीन समिति सेहो बनौलकै यऽ मुख्यमंत्री कार्यालय एकटा, से कैलाकि आवाज उठलै यऽ। एकटा तऽ भेलै कि संत आवास गृह तऽ बन्दे करा देलकै अखन ने, दोसर जे सौंदर्यीकरणके काज मार्बल बिछेबाक काज जे भऽ रहल छै तकर गुणस्तर पर आवाज उठलै यऽ। तऽ अखन किछु दिन पहिले एकटा छानबीन समिति बनाओल गेलै जे दुनू काजके छानबीन करतै। एकटा संत आवास गृहके सेहो ओहोमे भ्रष्टाचारके बात आबि रहल छै, तकरो छानबीन करतै। ताहिके बाद यानी सौंदर्यीकरण जे भऽ रहल छै अहूमे गुणस्तरके बात यावत बात सब ओकर छानबीन करतै। तऽ एहिमे अपने की कहबै, मतलब शंका छै ओहि कि गुणस्तरहीन काज भऽ रहल छै जानकी मन्दिरके जे मार्बल बिछाबै काज भऽ रहल छै? जानकी मन्दिर में जे कंपाउंड में जे मार्बल लागि रहल छै वास्तव में ओकर जे छै गुणस्तर के बारे में जे छै जनकपुर के जनता और खास करके जे पॉलिटिकल पार्टी के जे नेता सब छै उनका ओहिठाम ध्यान पहुँचक चाही। जनकपुर में अखन सोशल लीडर के अभाव भऽ गेल छै, सामाजिक अभियंता जे सही बात अखन तक नहि बजै छै, नीक जकाँ नहि बजै छै। अब एते बड़ा रकम छै एहिठाम, मुख्यमंत्री जी तऽ एकटा बढ़िआँ भावना से एते बड़ा रकम जे छै जनकपुर के सौंदर्यीकरण के लेल जानकी मंदिर के जे स्वच्छता अभियान के अंतर्गत में 6 करोड़ 75 लाख, ई बहुत बड़ा रकम छै। तो ई संपूर्ण रकम के सही ढंग से उपयोग होबक चाही, गुणस्तरीय काज होबक चाही। हमरा जे बात एहिठाम जे बुझे में आयल ओ ई छै कि जेना अपने एकटा शंका ई कऽ रहल छै कि गुणस्तर जे किसिमसँ हुअके चाही, जेहन किसिमके बजट है, जेहन किसिमके अगर डिजाइनके बात भऽ सकै छलै ने, ओना पुरातत्व विभाग किछु बात पहिले ही रोकि देलकै निर्माण होसँ पहिले कि एना करू एना करू, निर्देशन देने छै। मुख्यमंत्री कार्यालय सेहो कहि रहल छै कि जे निर्देशन मिलल छै पुरातत्व विभागसँ ओहि अनुसार मार्बल बिछाबैके काज भऽ रहल छै। आ प्रश्न उठै छै कि मार्बलके गुणस्तर जाँच करतै के? एकदम एकदम सही बात छै। तऽ मार्बल जे बिछा रहल छै तऽ मार्बलके जे क्वालिटी छै ई अप टू मार्क छै कि नहि, गुण स्तर एकर जे ओहि लेवलके छै कि नहि। 7टा आदमी डेलीगेशन के रूप में जे छै खरीदे के लेल जे छै जयपुर गेल छलै सब। अच्छा, ई मार्बल हाँ जानकी मंदिर, जानकी मंदिर के प्रश्न जयपुर से हाँ, खरीद के जयपुर में एहिठाम से अब ई तो बहुत बड़ा रकम छै जानकी मंदिर के लेल जे छै से मार्बल जे बिछावे के लेल जे मुख्यमंत्री जी के तरफ से जे सहयोग भेल छै तऽ डेलीगेशने गेली परचेज करे के लेल जयपुर में, जे हमरा बुझल है। तऽ ओहिमे जे छै एकटा प्रतिनिधि जे मुख्यमंत्री जी के प्रतिनिधि गेलै, एकटा इंजीनियर साहब जे भगवान झा जी जे छथि इंजीनियर साहब जे अवलोकन सम्पूर्ण काजके जे अवलोकन जे मुख्यमंत्री जी के तरफ से जे छै कऽ रहल छथि ओ गेलथि। एहिके बाद जे छै ई जे छै से अपनेके आर्कियोलॉजिकल डिपार्टमेंट जे छै पुरातत्व विभागके एकटा प्रतिनिधि गेलथि और ठेकेदारो गेलथि। तऽ ई सम्पूर्ण व्यक्ति सब जाके ओहिठाम बढ़िआँ किसिमसँ हिनकर सबके अपन प्रयास भेलै जे बतबै छै ठेकेदार हमरा घरमे आबिके आइसँ 1 महीना पहिले एकर जे छै शुरुएमे हमरा एहि बातके जे छै आभास भेल, हम इंट्रेस्ट लेलियै जखन ओहि स्थल पर हम गेली। जानकी मंदिर एकटा कार्यक्रम रहै, संजोगसँ ओहिठाम जाके हमरा मौका भेटल तऽ किछु बात ओहिठाम काज करैवला व्यक्ति जे जयपुरके जे छलियै मिस्त्री काज करै छलियै, किछु बात हम बतियेलियै। एहिके बाद जे छै हमर इंट्रेस्ट ओहिमे जे छै कि ई चीज कतेक गुणस्तरीय छै, बढ़िआँ छै कि नहि छै। हम ठेकेदारके खोजलियै आ एकरा जे अनुगमन करै छी कोन व्यक्तिके देखरेखमे बनि रहल छै तऽ ई व्यक्ति सब सम्पर्कमे अयलै। तऽ एकटा व्यक्ति भगवान झा जी जे फोनमे हमरा डिटेल्समे बतेलथि और ई जे ठेकेदार छै जे खुशीलाल ठाकुर जी, तऽ ई व्यक्ति हमरा घरमे अयलै, हम सम्पूर्ण बात हिनका सबसँ पुछलियै तऽ ई सब जे बतेलथि कि 7टा आदमी हमसब ओहिठामसँ गेल छलियै जे व्यक्तिके बारेमे हम बतेलियै तऽ हमसब नीक जे छै से बढ़िआँ क्वालिटीके मार्बल ओहिठामसँ ले लै छी खरीदके, सब बढ़िआँ छै, एते आदमी गेलियै कोनो गलती एहिमे थोड़े भेल होतै जे सुन्दर। हमरा एकटा बात आओर बतेलक कि एते लेवलके जे 16 mm 16 mm के मार्बलके मोटाइ छै जे नेपालमे नहि भेटै छै, जते इम्पोर्टर छै काठमाण्डूमे जे मार्बल मँगबै छै इम्पोर्ट करै छै एते मोटके नहि मँगबै छै, से बहुत गुणस्तरीय छै, मोटा छै, मजबूत छै। 16 mm के जे छै प्रयोग हमसब कऽ रहल छी। ई अपन तरफसँ ई सब बतेलथि। हमरा इंजीनियर साहब जे छै जे अनुगमन करै छथि भगवान झा जी, ओहो बतेलथि कि सब हमसब गेल छी, हमसब अपना हिसाबसँ जे छै जानकी जीके काज छै और जानकी जीके काजमे हमसब बड़ा ईमानदारीसँ काज करै छी, कोनो तरहसँ गड़बड़ीमे नहि छै। ई सब बात जे छै से हमरा बुझैमे आयल। और हड़बड़मे और हतपतमे कोनो बात जे छै से गुणस्तरीय बात छै तऽ बिना प्रमाणके साथ जे छै हमसब नहि टिप्पणी कर सकै छी। हमसब बहुत जिम्मेवार व्यक्ति, आन आदमी लेखा जे खराब छै या बढ़िआँ छै दुनू बात नहि बाजि सकै छी। खूब बढ़िआँ छै, अनावश्यक प्रशंसोके जरूरत नहि छै, आ खराब छै एहिमे गड़बड़ी भेल छै सेहो बात जल्दी नहि कहि सकै छी। बिल्कुल ओकरा समझिके बुझिके प्रमाणित जखन हेतै तखन करबै। और उम्मीद छै कि जे छै 3-4 दिनमे जे छै हमरा ई सबके रिपोर्ट आबि जेतै, कियाकि ओकरा एकटा लैब रिपोर्ट होइ छै। अपने के की लगे जेनाकि एकटा आशंका तऽ अपने देखलियै कि हँ आशंका जांच कयल जाय, तऽ कतौ ने कतौ आशंका तऽ छै। जेना अपने कहलियै कि मतलब 16 mm के मोटाई होअके चाही, यावत बात सब जयपुरसँ आनल गेलै वएह छै कि नहि, वएह क्वालिटीके छै कि नहि, ई हरेक बात सब जे छनौट कयल गेलै ओ चीज वास्तवमे प्रयोग भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, ओ गुणस्तर छै कि नहि छै, तऽ ताहिमे तऽ आशंका तऽ जरूर अपनेके लागल हो, तब अपने बात कहि रहल छी। हँ, एहिठाम जे छै 1-2 टा व्यापारी छै, व्यापारी सबसँ हमरा जे बात भेल तऽ ओ किछु बतेलक कि ओतेक गुणस्तरीय नहि बुझाइ छै, लेकिन अहू बातमे जे छै 100% हम विश्वास नहि करै छी। एकर जाँच तऽ हो, हँ एकर जाँच होबक चाही, जाँचके हिसाबसँ हम एहिमे जे छै हम जेनाकि अपने शंकाके लिए एकटा कतौ ने कतौ आशंका उपजल है कि एहि विषयमे गुणस्तर छै कि नहि। छानबीन समिति तऽ गठन भेलै, अपने इहो कहि रहल छी कि जाँच होअके चाही, एकटा आशंका भेलै जाँच होअके चाही। छानबीन समिति गठन भेलै, छानबीन समिति पर विश्वासके आधार की छै? अपने छानबीन समितिके बारेमे कहली, हमरा ई समाचार कि हम 3-4 दिन पहिले काठमांडूसँ एलियै, किछु बात हमरा नहि जानकारी छै। छानबीन समिति गठन नहीं, हम एहि कहलियै कि छानबीन समिति गठन केलकै प्रदेश 2 के मुख्यमंत्री कार्यालय हालमे कलकै, हालमे केलकै, बना रहल छै मुख्यमंत्री कार्यालय, ठीक छै, मार्बल बिछाबैके काज करवा रहल छै मुख्यमंत्री कार्यालय, छानबीन सेहो मुख्यमंत्री कार्यालय कऽ रहल छै। एहि विषयके अपने कोन रूपमे रहल छै? जे बना रहल छै ओहे मुख्यमंत्री, ओहे मतलब छानबीनो करा रहल छै। अब सवाल की छै कि मुख्यमंत्री जी के 1 महीना लगभग 25 दिन पहले हम जखन काठमांडू पहुँच गेली, हम 1 दिन पहले जखन निरीक्षण करलियै ओहिके बाद दोसर दिन हमरा जरूरी छल, हम काठमांडू पहुँच गेली। काठमांडू पहुँचलाके 1-2 दिन के अंदरमे हम मुख्यमंत्री जी से बतियेलियै। मुख्यमंत्री जी के हम कहलियै कि अपने तऽ बहुत बढ़िआँ काज करलियै कि जानकी मंदिरके सौंदर्यीकरणके लेल अपने एते रुपया देले छी, लेकिन जे अपने देले छी ओ समुचित रूपसँ जे छै से काज बढ़िआँसँ भऽ रहल छै नहि भऽ रहल छै, मार्बल अपने जे लगा रहल छी ओ कतेक क्वालिटीके छै, ओ बढ़िआँ छै नहि छै, तऽ एहि बातके जे छै गुणस्तर छै कि नहि छै एकरा जे छै अपनेके देखक चाही। एहिके बाद जे छै आओर बात सब जानकी मंदिरके सौंदर्यीकरणके सम्बन्धमे जे छै बात सब उठली, पछावला बात उठली, पछा जे निर्माणके काज बढ़ल छै सब बात छै कि अपनेके जे छै अपने मुख्यमंत्री जे छै अपने जे छै प्रदेशके जे प्रमुख व्यक्ति भेलियै, एते मोट अनुदान अपने जानकी मंदिरके देलियै, से अपनेके तरफसँ जे छै एकरा नजदीकसँ देखी और ई गुणस्तरीय जे छै अपने मार्बल जे छै लागि रहल छै कि नहि लागि रहल छै। तऽ हमरा आश्वासन देलक कि ठीक छै एहिमे जे छै हम पूरा हम ध्यान देबै, हम करबै। हम एतने नहि बात करलियै, हम सी डी ओ साहबसँ सेहो बात करलियै। हम सी डी ओ साहब लगन जे बात जे छै सब फोनमे हमरा बात भेल छै। सी डी ओ साहब कहलकै हम देखबै एहि बातके, हम देखबै। ठेकेदार हमरा घरमे अयलै 1 दिन पहिले, काठमांडू जाइसँ पहिले। ठेकेदारसँ बहुत बात हमरा फीडबैक भेटल जे अपनेके हम शेयर करलियै कि 7टा आदमी जे गेलै ओहिठाम सामान खरीदैके लेल, मार्बल खरीदैके लेल, सब ठेकेदार सबके माध्यमसँ। और जे अनुगमन कऽ रहल छै मुख्यमंत्री जीके कार्यालयसँ इंजीनियर भगवान झा, उनको से बहुत बात शेयर भेलै, कियाकि हुनका बहुत पहिलेसँ हम चिन्है छी, हमरो चिन्है छथि। तऽ हमरा बतेलथि कि हमसब बड़ा नीक जकाँ देख रहल छी, बढ़िआँसँ काज भऽ रहल छै, ई सब बात बतेलथि। मुख्यमंत्री जी से हम काठमांडू पहुँचली तखन हम हुनकासँ फोनमे दोसर दिन काठमांडू गेली, फोनमे हम बतियेले छी। हमरा एतने नहि, संपत घिमरे जी जे छै अपनेके जे छै जे पुरातत्व विभागके डायरेक्टर छै, उनकासँ हमरा बात भेलै। जानकी मंदिरके जे काज पुरातत्व विभाग से देखै छी, जे महिलाके नाम अपने बतेलियै जे जानकी मंजू थापा, मंजू थापा जी, ओ एहिठामके जे छै से इंचार्जे छै पुरातत्वके जनकपुरके लेल, जानकी मंदिरके लेल हुनका जे छै अड़ायल गेल छै। तऽ उनका सबसे हमरा सबके 1 राउंड फोनसँ बात भऽ गेल छै। लेकिन की छै कि जनकपुरमे जे अखन जे कदम सब जे उठायल गेलै, जे अपने बतेलियै कि जे जाँच बूझ समिति एकरा अनुसंधान बढ़ल छै, काफी विलम्ब भेलैए। नहि तऽ एकटा आवाज उठलैए कि एहिपर जाँच कयल जाय, जे अखन काज भऽ रहल छै, काज भऽ रहल छै नीकसँ काज हुए, पुरातात्विक महत्व पर कोनो असर नहि करे, सौंदर्यीकरण हुए, ई सब चाहै छै ने। आब रहलै ई गुणस्तरहीन नहि हुए, गुणस्तरीय हुए सेहो चाहै छै सब। आब रहलै छानबीन समितिके हम बात कऽ रहल छी। छानबीन वएह करा रहल छै जे निर्माण कऽ रहल छै। ठीक छै। ई कते तारतम्य मिललै एहि बातमे से अपनेसँ पूछि रहल छी, मतलब एना करेनाइ कतेक उचित छै? किया नहि सम्भव छै? यदि जे है से एहि किसिमसँ पैशन छै, स्पिरिट छै, मुख्यमंत्री जीके जे है से हुनका एहि मनमे विचार छै कि हम एते पैसा जे है से योगदान दऽ रहल छी, कंट्रीब्यूशन कऽ रहल छी जानकी मन्दिरके सौन्दर्यीकरणके लेल, तऽ पैसा जे है से उचित ढंग से खर्च एकटा स्वतंत्र निकाय सेहो भऽ सकै छलै ने, स्वतंत्र जांच करबऽ के लेल एकटा स्वतंत्र निकाय सेहो भऽ सकै छै, बराबर एहि किसिम से स्वतंत्र निकाय होइ छै। विश्वास के आधार की रहतै एकर? पहिले एकटा जे है से आशंका तऽ इएह छै कि गुणस्तरहीन काज तऽ कतौ नहि भरल छै, एकटा आशंका एलै उपजलै, ठीक छै, चारू तरफ ई बात एलै। आब जांच समिति बनलै, ओ जांच समिति सेहो उएह छै। ठीक छै, जांच समिति यदि ईमानदारी से काज, आब तऽ जांच समिति पर सेहो आशंका के, यदि जांच समिति ईमानदारी से अपन काज करै छै तऽ ओहो बात बुझैमे आबि जेतै। जांच समितिके जे छै भूमिका यदि बढ़िआँ नहि होइ छै, कोनो निगेटिव किसिमके भेल, तऽ ओहो बात जे छै छड़लंग भऽ जेतै। कियाकि हमरा एहि बातके जानकारी छै कि जे मार्बल जे छै ओकर एहिठाम कोनो लैब नहि छै नेपालमे। किया कि ओहि मार्बलके टुकड़ाके जे छै हम स्वयं लेले छी, हमरा हाथमे हम एकटा इंजीनियरके जे छै हम डिलीवर करवा देले छी। काठमाण्डूमे ओकर जाँच पड़ताल करैके जे छै कोनो लैब नहि छै। तऽ ठीक छै, ई बात तऽ इंटरव्यूके क्रममे हमरा बाजे पड़ल, अपनेके बतेलियै। अब हमहूँ देखे ला चाहै छी कि जे जाँचबूझ समिति छै कोन तरहसँ अनुसन्धान करै छै, कोन तरहसँ जाँचबूझ करै छै, हुनका सबके जाँचबूझमे जे छै कोन तरहके मापदंड मार्बल के लैब में परीक्षण होनाइ जरूरी छै। हाँ, औरो किछु बात छै लैब के अलावा, और कुछ बात सब जे जे जनकपुर के या काठमांडू के जे मार्बल के इम्पोर्टर सब छै से ओहो सब पहचान सकै छी कि एकर गुण स्तर केहन छै। मार्बल में एकटा की बात जे होइ छै देखक चाही, मार्बल में चमक होबक चाही एक, दोसर अखन फिनिशिंग नहि भेलैए, और जे पहिले टाइल्स के सेटिंग भऽ जेतै ओहिके बाद चमक, ओहिके बाद तब ओहिके बाद ओकर चमक केहन अबै छै। तऽ मार्बल के गुण स्तर ओनाहो जे व्यापारी, जे बढ़िआँ व्यापारी छै, जे व्यापार करै छै, इम्पोर्ट करै छै, ओकरो ई बात किछु किछु बुझल छै। लेकिन लैब टेस्टमे ई तुरंत पता चलि जेतै कि एकर जे छै मोटाइ डेंसिटी कते छै, कते स्ट्रॉन्ग छै, एकर जे छै कते दिन लाइफ रहतै। हमरा अखन के जे शुरूके जे छै अपन अनुभव और हम जे शेयर कर लै छी जे काठमाण्डूके जे इंजीनियर जे लऽ गेल छै ओहिके हिसाबसँ लगै छै कि ई जे छै मार्बल बहुत उच्च स्तरके नहि छै। ई मार्बल जे छै अपने के एकटा निष्कर्ष छै, एकटा आशंका छै, ओकर जांच हुआ। हमरा लगै छै कि ई मार्बल के रेट जे छै से स्क्वायर फीट में भारतीय रुपया में 30 रुपया 35 रुपया के आसपास के जे छै एकर रेट बुझाइ छै, जबकि हाई क्वालिटी के जे मार्बल छै ओकर रेट मिनिमम जे छै से 50 रुपया इंडियन करेंसी में स्क्वायर फीट में होबक चाही। जयपुर के रेट जे छै 50 रुपया, 150 रुपया बात मात्रे नहि कि अतः कतौ ने कतौ भ्रष्टाचारो भेल छै कि ओहो प्रश्न उठै छै। अखन जे छै से मार्बल के गुण स्तरीय के बारे में हम जे छै जब तक हमरा जे छै लैब रिपोर्ट हमरा हाथ में नहीं आबि जेतै, जखन हमरा पास जे छै पूरा रूप से प्रमाण नहीं आबि जेतै, तखन तक हमरा जे छै अखन ब्रेक लऽ रहल छी। हाँ दर्शक वृंद, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत के क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि जनकपुर धाम के पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह। आइ हुनकासँ बातचीत कऽ रहल छी जे जनकपुर धाममे रहल जानकी मन्दिर से हिन्दू धर्मावलम्बी सबके एकटा आस्थाके केन्द्र छै। जानकी मन्दिरमे विशेष कऽ कऽ 3टा काज भऽ रहल छै। एकटा संत आवास गृह निर्माण, दोसर सौन्दर्यीकरण जे मार्बल बिछेबाक काज भऽ रहल छै, तेसर जानकी मन्दिरके ऊपरमे जे छतके फोड़ि कऽ नया छत बनाबऽके काज सेहो भऽ रहल छै। वास्तवमे ई काज सब जे अखन भऽ रहल छै ओहिसँ केहन किसिमके असर पड़ि सकैए, बिना असर केना के एकरा जानकी मन्दिरके आओर सुन्दर बनाओल जा सकैए, एहि विषयमे चर्चा कऽ रहल छी। मेयर, पूर्व मेयर साहब, अपनेके फेरसँ स्वागत करै छी। धन्यवाद। एकटा आओर बात, ई तऽ भेलै सौन्दर्यीकरणके बात सब भेलै ने, आब बाँकीके बात छै एकटा संत आवास गृह तऽ बन्दे कराओल गेलै, ओ रोक लगाओल गेलै अखन तत्कालके लेल पुरातत्व विभागसँ। एकरा अपने कोन रूपमे रहल छी? संत आवास गृह जानकी मन्दिरके परिसरमे बनाबऽके आवश्यकता किया पड़लै? नया संरचना, आधुनिक संरचनाके आवश्यकता किया पड़लै? एहिसँ पुरातात्विक महत्वमे कतेक असर कऽ सकै छै? जानकी मन्दिरके जे छै से अक्षुण्ण रूपसँ जे छै जे प्राचीन कालके जे एकटा गौरव छै, एकटा जे ई जे जानकी मन्दिर जे छै एकरा अक्षुण्ण रूपसँ ओही प्रकारसँ छोड़ि दिअके चाही। एकर स्वरूपमे कोनो तरहसँ परिवर्तन नहि होबक चाही, किया कि जानकी मन्दिरके जे है से आबैवला दिनमे वर्ल्ड हेरिटेजमे बहुत सम्भावना छै, विश्व सम्पदा सूचीमे जे छै एकरा रखतै। एहिके लेल किछु प्रयास सब सेहो भेलैए। एहिसँ पहिले जे है से नेपाली कांग्रेसके जे सरकार छलै, तऽ जखन डॉक्टर मृदेन्द्र रिजाल जी रखलखिन, पर्यटन मन्त्री छलाह, तऽ हम न्यूज देखलियै, तऽ हुनकासँ फोनमे हम बात करलियै, तऽ हामीले यसलाई सिफारिस गरेका छौँ, हामीले अहिले सुरुको अवस्था छ, हामीले सिफारिस गरेका छौँ। अखनो जे छै स्थानीय सरकार जे एहिठामके छै लागल छै कि जे विश्व सम्पदा सूचीमे जाय। जखन हम मेयर रहियै तऽ हम ओहिके लेल प्रयास करने रहियै। हम जाके जे छै अपनेके जे छै शिक्षा मन्त्रालयमे, ताहि बेरमे शिक्षा मन्त्रालयमे जे छै एकर यूनेस्कोके एकटा छोटा कार्यालय, लेकिन ओहिठाम से उठिके जे छै से अपनेके रिंग रोडमे चलि गेल रहै। तऽ रिंग रोडमे जाके बात करली तऽ नया नया कार्यालय रहै, व्यवस्थापन ओकर ताहि बेरमे जे छै पूर्ण रूपसँ व्यवस्थित नहि भेल छलैए। लेकिन जखन हमरा दिल्ली जाय पड़ल, दिल्लीके मेयर हमरा जे आमंत्रण केलथि, तऽ हम एकटा इहो काज तऽ यूनेस्कोके जे रीजनल ऑफिस छली दिल्लीमे जाके बात करली, तऽ श्रीलंकाके डायरेक्टर साहब, तऽ हम जनकपुर धामके ब्रोशर आओर किछु पेपर सब हम हुनका देलियै, तऽ ओ बड़ा प्रसन्न भेलै कि एहिमे जे आओर मेहनत करैके आवश्यकता छै, डॉक्यूमेंटेशन करे पड़तै, आओर किछु बात सब ओ बतेलथि। तऽ हमरा समय बहुत कम रहै, मुश्किलसँ जे 8 महीना 9 महीनाके टाइम रहै, लेकिन ओहि समयमे हमसब प्रयास करै रहियै। जी, तऽ आब जेनाकि एकटा तऽ प्रयास तऽ ई भेलै कि जानकी मन्दिर विश्व सम्पदा सूचीमे सूचीकृत होबऽ जा रहल छै या एकर लेल प्रयास भऽ रहल छै। प्रयास चरम अवस्थामे रहल समयमे जानकी मन्दिर भीतरमे संत आवास गृह बनेनाइ, संत आवास दक्षिण बगलमे जानकी मन्दिरके परिसरमे जे दक्षिण बगल जे छलै ओहिठाम जे छै संत निवास बनाबैके प्रयास केलकै महन्त जी, पुराना महन्त जी। तऽ अखन जे छै हमसब, हम मेयर रहियै तऽ हुनका हमसब कहलियै, तऽ जतने बना लेलखिन ओहिके बेसी नहि बनलखिन, नहि अब हम नहि बनबै छी, ऊपर नहि बनबै, व्यापारिए सब सहयोग करै छै, हम एहिमे कोनो तरहसँ पैसा नहि लगबै छी, जे अगल बगलके जे छै व्यापारी सब, बाजारके जे सोना चाँदीके जे छै व्यापारी सब, ओकरे सब संत निवास। हम कहै ठीक छै, अब एहिसँ बेसी नहि बनाबी, कियाकि जानकी मन्दिर एकटा विश्व सम्पदा सूचीमे जायवला छै और एकरा बड़ा आस्थाके केन्द्र छै। आ ओहिठाम से पुराना इतिहास की छै कि जते अपनेके कते जानकारी छै, जनकपुरके जे पुराना नगरवासी हुनका जानकारी छै, ओहि दक्षिण भागमे बहुत चीज सब छलै निर्माण जानकी मन्दिर से जे 80 वर्ष 100 वर्ष पहिलेके जे छै व्यापारी सबके जे छै ओहिठाम से हटायल गेलै। एकटा छलै दवाइ दोकान, लादू राम जी के जे छै दवाइ दोकान छलैए, आपकी दोकान कहिके ओकर दोकानके नाम छलै, बगलमे शिव मिष्ठान भण्डार छलै, ओकर प्रोप्राइटर जे शंकर जलान छलै, तऽ मानसरोवर एकटा मिठाईके दोकान छलैए, सीताराम नरेंद्र, सबके हटायल गेलै। जानकी मन्दिरके सौंदर्यीकरण करैके लेल और जानकी मन्दिर जे है से एकदम जे है से सुन्दर होइ, सौंदर्यीकरणके दिशामे 2040-39 सालके 40 सालके ई बात छै। ओहि समय जानकी मन्दिरके जे एकटा समिति छलैए, ओ समिति जे है से जानकी मन्दिर जीर्णोद्धार समिति, ई सब व्यक्तिके ओहिठाम हटलकै। और बीचमे और ओहि परिसरमे पूरब साइडमे दोकान सब जे अखन दशरथ शाह जी के जे मिष्ठान भण्डार छै, रघुवीर ई जे मिष्ठान भण्डार अपने, ई सबके हटायल गेलै ओहिठाम आ सबके जमीन देल गेलै कम्पनसेशनमे अपनेके, तऽ ई हटायल गेलै। तऽ ओहि भावनाके प्रतिकूल भेलै अखन। बादमे जानकी मन्दिर जे बनलकै संत निवास दक्षिण बगल, ओहो प्रतिकूल भेलै, बहुत खर्च भेलै ओहिठाम। जैसे एक आदमीके मृत्यु भऽ गेल छै जखन डोजर चलायल गेलै, रघुपति मिष्ठान भण्डार जे दशरथ जी छै हुनकर जे से दयादेमे लगै छै, जरोगी लाल शाह जी शायद हुनकर नाम छलै, हुनकर भवन ठीक बीचमे छलै जानकी मन्दिरके दक्षिण आ पूरब साइडमे। तऽ जखन डोजर लायल गेलै, चलायल गेलै, तऽ हार्ट अटैक भऽ गेलै, एकटा आदमीके मृत्यु भऽ गेल छै। तऽ एते बड़का जानकी मन्दिरके सौन्दर्यीकरणके लेल एते घटना भेल छै, एते एहिमे जे है से मेहनत भेल छै, आ सब व्यक्तिके जमीन बेसी देल गेल छै। केकरो 2 धूर जमीन छलै, 3 धूर छलै, ओकरा जे है से आन ठाम कनि हटिके जे है से बेसी फैलसँ जमीन देल गेल छै जानकी मन्दिरके सौन्दर्यीकरण करैके लेल, सुन्दर करैके लेल, ओहिठामके जे है से वातावरण स्वच्छ होइ, सुन्दर होइ। आ अखन फेर निर्माणके काज हेतै तऽ प्रतिकूल बात भेलै ने। ई नहि करबाक चाही, देर से किया ताहि लेल, ताहि लेल पुरातत्व विभाग रोकि देलकै। हाँ, ताहि लेल जे छै कोनो जानकी मन्दिरमे कोनो तरफ थप काम नहि होबक चाही, स्वरूपमे परिवर्तन नहि होबक चाही। यदि कोनो जगह से डोनेशन अबै छै जानकी मंदिर के जे छै महंत जी के या जानकी मंदिर के, बहुत बढ़िया बात छै, श्रद्धा के बात छै। कोनो मंत्रालय कोनो मंत्री जे सहयोग करै छै तऽ और जगह छै, जानकी मंदिर के जगह छै, ओहिठाम जे छै फैल से ओहि निर्माण के काज होबक चाही, संत निवास के काज होबक चाही, और जानकी मंदिर के की की आवश्यकता छै ओहि किसिम से जे छै निर्माण के काम होबक चाही। मानि लिअ अखन 90 लाख रुपया देलकै तऽ फेर दोसर साल में 1 करोड़ रुपया आते, 50 लाख रुपया आते, फेर ओहिठाम दोसर ठाम कनि ओहिठाम जोड़ि के और बनाओल जा सकै छलै, जोड़ि के फेर और थप जे छै निर्माण काम भऽ सकै छै, फेर 1 साल के बाद और डोनेशन होतै। ताहि किसिम से जानकी मंदिर एहिमे पुरातत्व विभाग इहो कहने छै कि अखन तत्काल के लेल रोक लगौने छियै, जाँच समिति जाँच टोली एकटा आबि रहल छै, जाँच टोली आब जाँच करतै, ताहिके बाद अंतिम निर्णय कयल जेतै कि ओ संत आवास गृह जे बनाओल देल जाय कि नहि देल जाय। से विषय पुरातत्व विभाग के एहि बात के जे छै संपूर्ण अधिकार छै, जानकारियो नहि छलै। पुरातत्व विभाग जे छै से दक्षिण बगल जे अखन निर्माण के काज जे टाइल्स के जे भेलै ना, जे पहिले तऽ दक्षिण बगल से शुरू कलकै, पश्चिम दक्षिण से तऽ ओ रोकि देलकै, कहलकै नहि अहाँ जे छै चमचम वाला जे टाइल्स जे छै से ओ नहि लगा सकै छी अपने, ग्रेनाइट नहि लगा सकै छी अहाँ, जे छै ओ बनाबै ला चाहै छियै सुन्दर ढंग से रंगीन किस्म से जे छै अहाँ ओ नहि बना सकै छी, अहाँके जे छै साबिक किस्म से जानकी मंदिर के जे लेवल छै ओहि किस्म ताहि लेल जे छै मापदंड पूरा कऽ अखन बना रहल छै, ताहि लेल पुरातत्व विभाग के जानकी मंदिर के जे छै एकदम जे छै सुरक्षित होय और जानकी मंदिर में कोनो तरह से जे छै ओहिमे जे छै नुकसानी नहि होय कोनो स्वरूप में, ओ अधिकार छै। आब अंत अंत सेहो चलि आयल छै। एकटा और जे काज अखन भऽ रहल छै, 3टा काजमे से 2टा के चर्चा भेलै, एकटा काज जे भऽ रहल छै जे छत, जानकी मंदिर के छत ओहिसँ पानि चुअ लगलाके बाद छत पर फेर फोड़के काज भऽ रहल छै, आब ओहिपर फेर ढलान हेतै। ई पुरातत्व विभाग अपने कऽ रहल छै, अहू पर प्रश्न उठै छै, लेकिन पुरातत्व विभाग ई कहि रहल छै कि अध्ययन अनुसंधान कइए कऽ ई निर्माणके काज भऽ रहल छै। 10 वर्ष पहिलहो एक बेर छत बनाओल गेल छलैए, फेर पानि चुअ लगलै तऽ फेर हमसब बनाबऽ जा रहल छी, से स्पष्टीकरण छै पुरातत्व विभागके। की कहबै अपने? ई तऽ नीके बात छै। जानकी मंदिर के मानि लिअ छत चुबै छै, छत चुबै छै तऽ ओहिके ओहिमे जे फर्स्ट फ्लोरमे जते व्यक्ति छै जानकी मंदिरमे, बहुत अतिथि सब अबै छै मंदिरके तरफ से, जे छै महंत जी हुनका सबके लेल सेहो व्यवस्था करै छै, संते अबै छै बहुत बाहर से, दूर दूर से अबै छै, हुनका सबके जे छै ठहरैके व्यवस्था करै छै। चुबै छै तऽ ओकर जे छै मरम्मत सम्भार जे छै निर्माणके काज होबक चाही। आ पुरातत्व विभाग अपने देख रेखमे बना रहल छै, लेकिन गुणस्तरीय काज होइ। हमर सबके जे छै जिज्ञासा इएह छै कि जानकी मंदिरमे जे छतके निर्माण जे अपने प्रश्न करलियै ओकरो गुणस्तरीय निर्माण होइ, एहन किसिम से कि ओकर आयु लम्बा होइ, एहि किसिम से निर्माण होइ। मानि लिअ एकर 125 वर्ष के पुराना इतिहास छै, लगभग लगभग एते पुरान छै जानकी मंदिर, तऽ एक बेर जे छत बनलै तऽ मानि लिअ एते लम्बा आयु तक जे छै ओकर स्वाभाविक छै, टिकलै टिकलै, ताहि किसिम से निर्माण के काम होइ, बहुत दिन तक जे छै ओ चुए नहि चुए, ताहि किसिम। एहिमे तऽ कोनो विवादे नहि रहि गेल, नहि कोनो विवाद मुख्य रूपमे तऽ सौंदर्यीकरण के संत आवास पर अपने के जे निर्माण काम जे मुख्यमंत्री जी के तरफ से भऽ रहल छै से टाइल्से के जे छै चारो बगल जे लगतै मार्बल टाइल्स, ओतने बात नहि छै। जानकी मंदिर के जे पैखाना छै, भीतर के पैखाना छै, और ओ पैखाना के जते जे छै ड्रेन से जे छै बाहर जे अबै छै, जते ओकर जे पानि आयल सीवरेज भेल, तऽ ओकरो व्यवस्थित कऽ रहल छै। बजटमे जे मुख्यमंत्री जी के बजट छै ओहि बजटमे जे छै शौचालय सबके जे छै सेहो व्यवस्थित, और काज हँ, ओकर टैंक के भऽ गेलै, जते जे पाइप सब ई सबके व्यवस्थित करै छै। आब अंत अंत छै उपमहानगरपालिका के काज, विशेष कऽ कऽ उपमहानगरपालिका भीतरमे छै तऽ स्वाभाविक छै उपमहानगरपालिकाके सेहो एकटा कर्तव्य बनै छै। जेना देखबै जानकी मंदिरके आगाँमे तेल्हामारा जे पोखरि छै ओ तऽ करीब करीब आब ओकर एकटा होइ छै ने ओकर लुप्त होके अवस्था सेहो चलि आयल छै, संरक्षण नहि कयल जा रहल छै, दिशा पिसाब लोकसब वही जगह कऽ दै छै, एहन किसिमके अवस्था छै। अपने की कहबै वास्तवमे एकटा कमसँ कम जानकी मंदिरके आओर ठाममे दुर्गंधि छिते छै, जनकपुर नगर छै या नरक छै, छुटिएनाइ मुश्किल भऽ रहल छै। एहन अवस्थामे जानकी मंदिर आगाँके एकटा सौंदर्यीकरण कयल जाय, ओहि जगहके वातावरण ठीक बनाओल जाय, एहिके लेल उपमहानगरपालिका कऽ रहल काजके अपने कोन रूपमे मूल्यांकन कऽ रहल छी? हमरा अखन ई बात नहि बुझल छै कि ओ तेल्हामाराके लेल नगरपालिका जे छै किछु कऽ रहल छै कि ई बात नहि बुझल है, लेकिन तेल्हामारा नहि तऽ कर्तव्य तऽ बनै छै ने। हाँ, रहि गेलै। एहि जगहके जनकपुर भीतर के जते भी पौराणिक महत्व के संपदा सब छै तकरा सबके संरक्षण कयल जाय तऽ कर्तव्य तऽ बनै छै। बिल्कुल बनै छै, कि जानकी मंदिर ओकरा व्यवस्थित केना कयल जाय। हाँ बिल्कुल बिल्कुल। तेलहा मरहा जे छै से बहुत जे छै ऐतिहासिक सरोवर छै, जानकी मंदिर के ठीक आगाँ में छै, उत्तर बगल छै, तऽ ओकरो जे छै ब्यूटिफिकेशन होबक चाही, सुन्दर ढंग से होबक चाही। किया नहि अखन जे मानि लिअ जे छै शहरी विकास मंत्रालय में जे सचिव जी छथि, जे जनकपुरे के छथि, जे सिंह जी छथि, रमेश कुमार सिंह जी, तऽ बगल में जे पोखरि छै जानकी मंदिर से उत्तर जे अरगज्जा सब छै, तऽ ओहिमे काफी मोटा फंड ओ लगलखिन हँ, ओकर सौंदर्यीकरण भेलैया, घाट बनलैया, सुन्दर भेलैया। तऽ अहूमे जे छै ध्यान दिअ चाही, आगा के एकटा छै पोखरि, ध्यान दिअ चाही। ओमे दूटा छै, तेलहा मरहा के, तेलहा मरहा के ज्वाइंट, ओकरा सौंदर्यीकरण कयल जाय, बहुत आवश्यक छै। ओकर आवश्यक छै। जानकी मंदिर के आगा में छै तऽ जानकी मंदिर के भव्यता और भव्य हेतै, सुन्दर हेतै आ बढ़िआँ छै। ओहिठाम कम से कम जते जे टूरिस्ट अति बाहर से, नेपाल से आबे, भारत से आबे, विदेश से आबे, तऽ ओहिठाम जे छै घाट पर जे बैसतै, ओहिठाम बेंच बना देतै, साइड साइड में बेंच। सौंदर्यीकरण में तऽ घाटो सुन्दर बनै छै, सीटिंग व्यवस्था सेहो होइ छै, तऽ जानकी मंदिर के जे छै से और सुन्दरता बढ़तै। अपने एकटा देखी जानकी मंदिर के अगल बगल के दृश्य और सुन्दर सुन्दर बढ़तै। हम अपने के एग्जाम्पल बतबै छी जे बृहत्तर छै, ग्रेटर जनकपुर छै, ओकरा आगा में महाराज सागर छै। तऽ महाराज सागर में जखन बृहत्तर में विवाह होइ छै, विवाहो बहुत व्यक्ति सब करै छै बुकिंग कऽ के, तऽ ओकर डेकोरेशन होइ छै। ओ जे जते बिल्डिंग छै, दूतला बिल्डिंग छै, तऽ ओहिठाम बल्ब के जे डेकोरेशन, ओकर जे की कहै छै लत्ती जे होइ छै डेकोरेशन के जते जे छै, ओकर प्रतिबिंब जे छै महाराज सागर के पोखरि में पानि में जे होइ छै, ओकर प्रतिबिंब जते ओकर ब्यूटिफिकेशन होइ छै, जते ओ डेकोरेशन होइ छै विवाह के दिन में, तऽ ओ पोखरि में ओकर जे होइ छै पूरा जे होइ छै प्रतिबिंब झलकै छै आ एकदम सुन्दर लगै छै देखे में। तऽ वही प्रकार से ओहिठाम जे पोखरि जे बनि जेतै आ सुन्दर घाट बनि जेतै, तऽ जानकी मंदिर आ पोखरि एक दोसर के जे छै सौंदर्यीकरण में एहि पर ध्यान देनाइ एकदम एकदम बहुत जरूरी छै। एकर महानगरपालिका हो या प्रदेश सरकार, हाँ देखियौ नगर उप महानगरपालिका के जे छै ई राइट छै, अधिकार छै कि जनकपुर में कोनो निर्माण के काज हेतै तऽ ओकरा नक्शा पास करे पड़ै छै। जानकियो मंदिर में कोनो निर्माण के काज हेतै तऽ ओहिठाम जे छै निर्माण काज के लेल जनकपुर उप महानगरपालिका से जे आदेश लिए पड़तै, नक्शा पास कराबे पड़तै। एहि तऽ नक्शा पास करतै तऽ ई उचित छै अनुचित छै, ओ नगरपालिका के जानकारी भऽ जेतै कि हमरा पास करक चाही, हमरा नहि पास करक चाही। तऽ एहि बात दायित्व बनै छै, बनै छै, बनै छै। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपनहु के। दर्शकवृन्द, ओ छलथि बजरंग प्रसाद शाह, जनकपुर धाम के पूर्व मेयर। आइ हुनका सब बातचीत करै छलियै कि जानकी मंदिर परिसरमे जे निर्माणके काज सब भऽ रहल छै, ओ केहन किसिमके काज सब भऽ रहल छै, एकरा आओर नीक केना कऽ बनाओल जा सकैए, तऽ एहि सब विषयमे बातचीत करै छलियै। बेस, तऽ नमस्कार।